बैसल रहबै आ घर में काम काज के करतै अहाँ के बाबू? दीदी केहन बात करै छथिन? अरे काल्हि तऽ शादी भऽ के एलियै, कम से कम चौठारी होते तब ने जाके हम खाना पीना बनेबै। ओ तऽ दायरानी चौठारी के इंतजार करै है, चौठारी होते तहन खाना पीना बनेते। ज्यादा लबर लबर नहीं कर, उठो यहाँ से। दीदी केहन बात करै छथिन? अरे अखने जाके हम खाना पीना बनबऽ लगियै? नहीं ने भेली दुल्हन छियै, कम से कम ओकर तऽ ख्याल करथिन। केकरो ख्याल नहीं करबै, चलो उठो चुपचाप से। दीदी दीदी हमर हाथ छोड़ो ना। दीदी दीदी करैया, बैसो खाना लग। सब दिन हम ही खाना बना के देब? आय कम से कम आबो तऽ सुख हम करब। कथी बुझै छी हमरा नौकरानी? नौकर नहीं हम खटैत रहबै, अहाँ आराम से बैसल रहबै। कोना देब के? कोई बात नहीं दीदी, जब ई कहै छथिन तऽ हम ही खाना बना लै छी। बनाओ चुपचाप से, जल्दी जल्दी भात चोखा बना जल्दी फटाफट, हम बैठे छी ताले। हे भगवान, हे की भऽ रहल छै? हम कते सपना सजौने छली। जखने कहलकै घरमे बड़ दियादनी है, तखने हम खुश भऽ गेली कि आब बड़ दियादनी नहि, ओ हमर बड़ बहिन छथिन। और से दियादनी के व्यवहार ई, पता नहीं की होते। कोई बात नहीं, हमें बना ले छी खाना पीना। की करिए? कहाँ गेलियै? देखो, देखतो नहि छी कतऽ चलि गेलै से। कनिया, अहाँ बनबै छियै? हाँ भैया, दीदी घर में छथिन, आराम करै छथि। ई की आराम करतै? अखन अहाँके तऽ बनबैके तऽ नियम तऽ नहि छै, चौठारी के बादे ने अहाँ बनेतियै। कोई बात नहीं भैया, हम कनिया, अहाँ उठो तो से। कनिया, बगिया गे कैसे निकलै है? की बात? ई अखन नया दुल्हन बनेतै खाना, नया नया। तऽ अहाँ जाके बना दियौ ना दुल्हन। कथी हम बना दी? चौठारी के बादे ने बनेतै। हमरा बुते खाना पीना नहीं बनत। अब जते भूख लागल है तऽ बना के खाओगा। हम सब्जी सबके दाई नौरी नहीं बनब, हम आराम से। मोगिया ने तिहे दिमाग छौ तोरा, दिमाग भेलौ? तू तऽ तुरंत चलि गेल चुले ल हैं। तू जादे बुझै छी। लबर लबर नहीं बाजू। कथी कथी लबर? सीधे हम ठोठिया देबौ जादे हमरा लग अथी चले। सरिया के खुरसी तोड़ैया, खुरसी तोड़ैया, सरिया के खुरसी तोड़ै छै। मन कनियो धाक नहि होइ छै मुखिया के। किया हमरा धाक होइत? कदा रे मुखिया? हैं, सीधा पाती पाती दागि देबौ तोरा। बाप रे बा, हमरा से नहीं होत खाना पीना बनावत। आ कनिया, हाउ उठो तो आ जाओ पहिले घर जाओ। केना नहीं बनबै छै से? भैया, दीदी के नहीं कुछ कहत ना, हम बना ले छी अन्ना। हाँ जाओ, मला बहस नहीं करू। ठीक छै भैया। तू बनेबही कि नहि बनेबही तू खाना? भनसा ज्यादा नहीं बज कर छियो। कथी रे हम ज्यादा बजी? हमरा खून नहीं सरिया के खोल। बना के राख तब चाहता हम आबि रहल છું बथानी लग से। बना के तब तक देखियाइए रहो। कथी तब के तब ते? पेट में कछु रोग मन रोग नहीं कह देलो सबके त हमरो नाम देखी खाली तू। ठीक छै, नहीं देखबो बनल तो तो हम बतेबो। ठीक। छोड़बो नहीं, हम आबि रहल છું तोरा। मन सारे तन तू बड तेज, हम बड़ बुरबा ना। हम भी खाना पीना सबके बना के देबो आ सब घर में आराम करते। कथी छियै दाई के घर के दाई लौरी छियै जे सबटा के कका के देबै? हमरा बुते नहीं होता खाना पीना। हम बुझा से सरिया के बैठेला, बनते तैयो नहीं बनते तैयो। सब भूखले रहते तऽ हमहूँ भूखले रहबै आ सब खैते तऽ हमहूँ खैबै। जाइ छियै घर, भैया के कहबै कि जते बाजा वाला होय, हलवाई होय, सबके पैसा दऽ देतै, नहीं तऽ फेर बाद में बेइज्जती करतै कर शादी बियाह के बाद फेर। भैया। हाँ। कहाँ जाइ छौ? जाइ छी कनि धान तान के देखै ले। कहलियै ओ दहेज में जे रुपैआ भेटलै यऽ हाँ हाँ आ डाली पाती जे पड़लै हन आ नौता पर जे रुपैआ सब पड़लै हन, से तऽ पड़लै हन। तऽ ओकर सब नोतिहान वाला। सामान सब दऽ दितह ने? आब कनि निचैन भेलियै ने। हजाम के दऽ दितह, कुम्हैन के दऽ दितह, तऽ सबके धोबी के दिअ दऽ दितह, पड़तै। सबके दक्षिणा दऽ दितह आ प्लस हलवाई के पैसा बाकी है, उ बाजा वाला के पैसा बाकी है। तऽ हमहूँ आबै छियौ कनि घुमि फिर के बाद दिस से, तब बैसब दुनू गोरा आ दऽ देबै जकरा हेतै हाँ, तऽ तकरा। हिसाब कऽ के सबके पैसा दए दह, नहीं तऽ फेर घर पर आके तगादा करते। नया कनिया मनिया घर में है, की कहते कर आँय जे खराब सबके कहबे पैसा रखने करतै। है। तो मोन होइ छै खा नहि हम जेबो से पाइ बात ओनाहिते नहीं, रखियै। तू गार्जियन छह ना, तोरा गार्जियन हाँ। बन छह, सबटा रुपया तोरा हाथ में देलिया। जते गोर लगाइयो वाला रुपया पड़लै तऽ तोरे हाथ में देलिया। हम कहाँ कहै छी नहि देलियै? हाँ, तऽ जेना तू मानै छी हमरा तऽ नहि तऽ हम तोरो मानै छी। हाँ। नहि मानै छी से बात नहि छै। तऽ सबटा याद पारि के जाइ ने, हिसाब कऽ के आ लिस्ट बना ले, केकर कते पैसा बाकी है, सबके दऽ दिहा पैसा। ठीक की छै, हम दऽ देबै सबके, अपन तूहो अपन पहुँचा दिहे अपन जतऽ हाँ, हाँ। जतऽ। तऽ हमरा तूहो दिया हिसाब गाड़ी कऽ घोड़ा के हम वला दऽ के अपन पहुँचा दे। तू ने केने छली बात गाड़ी घोड़ा वला से? हाँ, से तऽ सबसे हम बात केने छलियै। नहीं तऽ अपन सबके दऽ दिहे तू। ठीक है। हमहूँ ठीक है आबै तऽ छी जा, कनि। लेकिन जल्दी आइहा, सवेरे आइहा। ठीक छै, ठीक छै, हमहूँ आबै छियै धान तान देख के। ठीक। केकरो बाप के नौकर नहीं छै जे हमरा पर कोई शासन चलेते नहीं कि नहीं भेल दुल्हन छी ऐसे के जाके केकरो शासन में रहिएगा हम कोई हमर साउस नहीं है दियादनी है तो दियादनी जी का रहो कहल कह जे खाना पीना दाय के दाय दियादनी छै त की ऊपर होके रहते आ हम तार होके रहबे। हमहू केकरो दाय नौरी नहीं छै जे क क के देबे खाय ला पेट में कचरो मन रोक क देबे आई जा को देबे। हां नहीं करे के त नहीं करो तो हम ओना जे फ्री में नहीं आयल छलियै, दान दहेज दऽ के आयल छियै। हां तब जा के जे मन होते से करबै आ ई हमर साउस नहीं जे हमरा काम धंधा आर हेतै कहल कह जे दान दहेज हमरा देलकै एकर बाप माय कि अपना ला देलको तोरा कि तू हाँ। सुख करबे कि हम सुख करब। जे भी करे के चौठारी के बाद करबै। एहन दियादनी नहीं देखने छलहुँ हम, कहलियै हमर दियादनी एहन रहत बर बहिन जकाँ बनि कऽ रहब, लेकिन दियादनी तऽ एक नंबर के नटिन छै नटिन आ हमरा जे लगतै झड़बे तोरा करबै। से कम में नटिन छियौ जब आब तक गाल बजावे लगले गाल से देवाल करे लगले तऽ तोर तऽ नहि तऽ जे जेहन रहै ओकरा साथ ओहने करी कथी है तू हमरा पर चार बार कर रहबे हम नहीं कि नबेली दुल्हन के तू बुझै छियै कि नहीं नबेली दुल्हन के ना कही जाके खाना बनाओ 4 दिन बना लेबे तऽ कथी ढांट टूट जेतौ। हाँ, आ तू बना लेबी तऽ तोरा के लकवा मार देतौ। हम घुसा किया बनाउ? पटास लेतौ। हम किया बनाउ? आबै हमर घर वाला चाहे बुढ़वा आबै तऽ कहै छियै हम कहै छियै चल कि बात हमरा करै कोनो डर भर नहीं है। हमरा आबि बुढ़वा बुढ़िया के कहै है कहाँ दू। आबि तऽ हमरा से जलन होय लगलै अब जा देखियौ हम जे लड़ाबै छै तू। आय कथी के हो हल्ला भऽ रहल छै? लाउ, देखथुन अपन बड़की पुतहु लाउ, के। नाश्ता लाउ तऽ। हाँ। कतऽ से नाश्ता दिअ? आँय? छोटकी पुतहु घर में बचन ना तोड़तन आ हम दाल बन बन के खट खट के देबन सब खाय ला सबके। हे भगवान केहन दिमाग भऽ गेल बड़की। आय अखन ओहि बेचारी के 4 दिन नहि भेलै बियाह कऽ के एला। आय अखन ते जेतै चूल्हा फूकै लए। अहाँके एको रत्ती दिमाग नहि यऽ? आइ ये चौठारी कम से कम होइ दियौ ने तऽ ओ तऽ बेचारी अपन करबे करतै आ ओहि खातिर यहाँ सब कथी ला हो हल्ला इएह ला हमरा से लड़े है। छोटकी घर में से के उठा के आन के चूल्हा ला बैठा देले हन। अहाँ के? हाँ आ तही ला कहै छी तऽ कहै आइ तू महारानी बन कर हम नौकरानी छियौ। इएह बाप बात रे बाप धोछी के रंग टूटि गेलै कनी खाना बना दे। हे, छथिन। चुप लो अहाँ। आँय? किया चुपिया? छोटकी एक पुतहु के दिन कोच करै नहि छलियै करै की नहि करै छलियै? आँय, आब छोटकी पुतहु के हमरा देखते मात्र अहाँके झगड़ा अपने कऽ के देबन करतन छोटकी पुतहु कल कन तैयो नहि कल कन तैयो हमरा कोनो लेना देना अरे नहि छै। करबे करतै चौठारी होय दियौ ओ अपन बेचारी करतै। तऽ हमहूँ कहाँ कहै छी कि तब अहाँ आराम करब अपन। अरे जब तक बेचारी के चौठारी नहीं पूरल है तब तक अहाँ कनी खाना पीना बना लेबै। किया हम खाना बना के देबै? कैला खाना बनेबन हमरा बुते नहि होतन कहि दे चल कान खोल के सुन लेती। नहीं, ना हमरा बुते नहीं हेतै ओ नहीं ते में भाग के बाबूजी, बना खेबऽ। हमरा नहीं लगे कि एहि दियादनी जे हमरा कहियो पटत। सही ऐसे बात अबै छै। हिनकर छोटका बेटा तऽ कहै छी हम हमरा दुनू अखन जे अलग से एकरा करऽ मरम होय लगलै हमरा छोटकी पुतहु से अलग करऽ छोटकी गे अलग भऽ जेबै तऽ की भुखले मर जेबै हम? के बनाइबै खइबै आराम से ठाठ से आइये, रहबै। अखन बुढ़वा से लए हमरा सोचू। पुतहु से जे झगड़ा करै छी नया नव तैर कन्या से। आँय, अरे एको रत्ती छऽ जाइया अहाँके? आँय, हिनका एको छऽ देखते तऽ की कहतै? एगो एगो दियादनी रहे बड़ दियादनी के बड़ बहिन जकाँ ख्याल रखलक कि हाँ अभी शादी बियाह कऽ के आयल है हाथ के मेहंदियो नहि छूटल है केना कही अपना शरम होय के चाही लेकिन से भेलै नहीं भेलै जाकऽ हमरा कहै है। आँय एहन होतै अगर ई एहन करतै एकर साथे हम केहन करबै? है कन्या अहाँके नहि बाजै के है जाउ ससुर जाउ अहाँ के आराम पट्टी करू। पढ़ा देलकै जा, ससुर जा। के। की भेलो कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै? यानी नया नया शादी बियाह भेल नया नया दुल्हन एलै काँय कट कट काँय कट कट चालू भऽ गेल घर में हर हर कट कट। आँय कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै बाबू? की कहै छा बौआ? कोनो बात नहि है एहन कोनो हम बात कहै नहि। छियै जा। बड़की दीदी के कहनाम है कि आइए से हम खाना पीना बना के सबके दिए। वो कहै है कि हम केकरो नौकर नहीं छी बाप के जे हम जे खाना पीना बना के दैला हमरा चूल्हा ला बैठेला कहै है। बुझियौ बुझियौ आइ कनिको अहाँके लाज विचार नहि होइ है? आँय नया नया कनिया एलै है कि नहीं हाथ के मेहंदियो नहि छुटलै हन चौठारियो नहि पुरलै हन। आँय कम से कम 4-5 दिन तऽ रहै दियौ घर में तकर बाद तऽ खाना बनेबे करतै। अहाँ कथी छियै दियादनी छै कि कथी छियै? दियादनी के झोर छियै। झोर छियै कन। सही सब में दिन के छियै। ई हरा शंखनी रहिए गेलै सब दिन के हरा शंखनी। है बाबू तू कथी करबा तू हमरा कह? आँय? अरे हम कथी करबै? तकरा समझेबा कि नहि समझेबा? हम तऽ अखन समझेबे केलियै तू अपना कनिया से पुछलियै हम कहलियै कि नहि? कहलियै कि नहि? आ बता भैया के तऽ हम सबटा बात कहै छी। मुँहे से नहि ककरो कहबै। एकरा गार्जियन बनेने छै तै के मतलब की? जते रुपैया पैसा कमाइ छै खटाइ छै जते उएह दै बात छै, हमहूँ सब दैये। कहलियै। आँय, आइ नया नव तर कनिया मनिया छै उ एलै हन कम से कम चौठारियो कथी के हल्ला छै बाबू? कथी के हल्ला छै? ये ला ये ला ओए बहू के चस्का हमरा कतला छोड़ बहू के चस्का के राखै छी हम चस्काबै छियै ए बहू के तू एक किया दिना नहि भए पूछबो? भए में कटम कटा भऽ जेतौ इएह हाल हम क्या कथी के कथी के छै मौगी आर के बात पर रहब हम तऽ कहै छी साफ साफ कहि दियौ एक साथे नहि रहै के छै जब अखनी नया नया में ई हाल तऽ बाद में की हाल करतै हैं सही कहै छी अहाँ सही कहै छी ऐसे नीक होते कि अलगे भऽ जा सबसँ हाँ, नीक। वो अपन अलग बना के खेते हम अपन अलग बना के खाब बाबू तू गार्जियन छा तू फैसला कहिए दा केहन बात बाजै छा नहीं नहीं कहिए दा बाबूजी तऽ गांव भर के लोग सब सुनत होता की कहते यह देखो ना तोरा जे फुले तो से को तो तोरा तो बहू के समझा ले में हाथ के मेहंदी में छुटे चौठारी में पुला चूल्ही तर जेते खाना बनबे ला से क्या बनबै छै खाना केना बनबै छै सीधे मटकी के खिया के चौकस के नहीं इएह दुआरे बेटे खाइ लए दै छै हम चाहै छी हमर दुनू बेटा सम्मिलित रहे मिलजुल के जते रहत ओते घर विकास करते आँय, उन्नति करते आ तोहर बहू तोहर बहू तऽ लागौ विनाश के पारा लिखल बहू सहिए ने कहै छै बाबू कोनो सही दिमाग नहीं नहि छै नहीं नहीं मारे छा चबा सीधे छा ध के दू चार बेर दह गदा कापने सीधा चलो मुँह ताकै छी जइयो ना चूल्हा फुकियो बना चलो फूका हम ई सबके ठेका ले लै छियै खाना बना बना के दे ठेका लेने छियै अरे चौठारी हो दियो सबके फैसला कऽ दै छियै हम अलग अलग अपन रहब। नहीं भार लके एते ना पुछारी एते ना भार लके हाँ। हम कन्या के रहे ही नहीं देबो ओते लोग जब तक तू फैसला नहीं करता तुम्हें तारा ही नहीं देबो नहीं बौआ ओना नहीं करी सबसे बढ़िया रहते अरे सब आस्थी से काज। लोकनिया आयल है कन हमर सार सब दूटा आयल है कन उ सुनते त की कहते सही बात आँय? कहले ई नया नया बियाह भेले कन तब घिनमा घिटेका सब केहन नेहंगरा खानदान के नेहंगरा घर के आ दियाद फरिक सुनत से की हंसबे दुसबे करत ना आय। की करबा बौआ जा जा समझा देली जा चलो चल जा कन्या के लग। समझा दो भैया कह दिलियै अहाँ बहू के समझाई बहू के समझाई बनेबही के नहीं फेर जाके सब दिन हल्ला गुल्ला बहू के समझा सारियो ने भेले तब नहीं करबे हल्ला गुल्ला जाओ बना के हरदम खाना खाइ करैत लाओ रहल अब तो भाई लोग आबै छी मौगी बेहरा नहीं तो मौगी के मुंह निहारेला निहारी जा छोड़ हटा नहीं लगा मुंह ओकरा से मोटकी खा खा के चौकस भऽ गेलौ छोड़ हरदम छोड़। तोरा किच किच करैत रहल चर्बी एकरा सबके मोट भऽ गेलौ बाप रे बाप बुझियौ सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियौ कोन कोन ड्रामा भऽ रहल छै हमरा घरमे आँय नया नवतर कनिया मनिया एलै ओकरा अखन तक बियाहके चौठारियो नहि पुरलै आँय आ से देखियौ हमर बड़की पुतोहके ओकरा से अराहिस करै कि ओ खाना बना के देत तब खायब हम आँय आइयो कमसँ कम तऽ चौठारी कनिया मनियाके तऽ पूरे दियौ तकर बाद तऽ खाना पीना बनेबे करतै काम काज करबे करतै आ एखन से जे अहाँ कहै छियै जे चूल्हा छुअै लए आगि छुअै लए आँय ई कोनो उचित बात है यौ ताहि दुआरे अपने सबके कहै छी एना अराहिस अहूँ सब नहि करब कनिया मनिया से अरे नया नवतार कनिया मनिया एलै ओकर कमसँ कम चौठारी होइ दियौ अरे एते दिन बनेलहुँ से किछु नहि भेल आँय आब कनिया मनिया अहाँके बनाके देत तब पेट भरत आँय ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बड़की पुतहु करै छै।